बुझै छै। बाप कतऽ बैठिए से नहि जान। तेहन एहि गाँवके मनसा सब छै, हुलुक बुलुक करैत रह। एहिठाम बैठे छी ना ना ना, एहिठाम बैठबै तऽ कोनहुसँ कोनहु आबि जेतै। कतऽ जाऊँ कतऽ जाऊँ से नहि जानि। सबे खेत पथार तऽ बाग भऽ गेलै हन, आ गहूँम सब सब बाग कऽ देलकै, मसुरी दालि दन। एहि गाछो वृक्षीमे सब कतऽ हम बैठौं से नहि जानि। गे माय गे माय, एक काम करै छी, ओहि बाँसमे जाइ छी। गे माय गे माय, ओह गे माय गे माय, एतऽ बैठी। नहीं नहीं नहीं, एतऽ कोनो पाछूसँ आबि जेतै तऽ हम किछो नहि हमरा फुराइ। कतऽ बैठू से नहि जानि। गे माय गे माय, अरे पेट हड़बड़ाइया कतऽ। ओ ई जगह एतै ठीक छै, एतै बैठै छी। ई जगह ठीक छै। गे my गे my, हमरा पड़ोसीके कनि भोज रहै, ओकरा अंगनामे से रातिसँ जे भोजके तरकारी खेलियै, पेट हमर घर भर हड़बड़ करे। बाप रे बाप, एक रत्ती हमरा घरके आदमी नहि बुझै छै जे शौचालय बना दी अंगनामे। राति बिराति बड़ दिक्कत होइया। No, no, no. जे खेलिए से लगैया पचलै नहि। भनर भनर करै छै कतऽ आ केहन महकै छै। देखिए देखिए छै कोने। गे my गे my, आँय देखो देखो, एको दिन लाज होइ छनि हिनका के छियै पति के। देखो तऽ एतऽ हम रहियै, जेना जतऽ रहतै औरत सब रहतै ततऽ मरद भऽ कऽ रहतै। एको दिन बेशर्मा के एको दिन उठै छै। तब हम कहै छलियै जे तखनसँ महकबे नहि करै, एखन की महकै छै एते। रामविलास के पुतोहु बुझाइ छै। रो बा, हम किया ने गेलियै हो, गाछक जड़िमे बैसल छै। रो बा, एकरा पानि आब झोकबै तब हेतै। होतै बा, के छै? ए के छै रे? ए सार सब के छै? पहिले एतऽ से उठथिन। हैं, एक रत्ती लाज लिहाज होइ छै हिनका, एक रत्ती बेशरम होइ छै, एक रत्ती होइ, एक रत्ती लाज लिहाज होइ छै। ओतऽ जे हम करै छलियै आ तब एलखिन हन, एक रत्ती बेशरम। हिनका घरमे बेटी पुतोह नहि छनि, नहि छनि बेटी पुतोह। तोरा शरम होइ छौ? हमरा शरम होइ? तोरा शरम होइ छौ? मुँह पहर कऽ तोरे तब राखि देबै। हम पहिने से झाड़ा फिरै छलहुँ आ हमरा बगल मे आबि कऽ बैस गेला। लाज लाज शरम नहि छौ? हिनका एहि पर हम खिचाइ दै छनि बढ़िआँ सँ। गे my गे my, आबि जाइ छै तऽ नीक की बुझाइ छै? की बुझाइ छै? हँ, बेशरम के करते अथी होइ छै। है और अच्छा की कथी छौ? आँय औरत छियै। है तखन हम देखलक जे झाड़ा फिरै छै, हमरा बगलमे आबि कऽ लगैया बुढ़वा संगे ठिठोली करा के मन छौ तोरा। आँय बात कर देखो ये हाल। आगे देख देख, गे my गे my, तोरा की बुझा दै छौ? बेशरम बुढ़वा है नांगटे भऽ जेबै। नांगटे तऽ तोरा आइ बात हम गे my गे my, देखो तऽ की बुझा दै छौ तोरा? हम धोती पहिना दै छौ आइ, हम सौंसे गाँव हम घुमाबै छियै तब फेर कथी लए? हँ गे my गे my, गे my गे my, अरे बाप रे बाप, पर हम कटा दै छै लोक सब मुँह पर हम छछारी कटा दै छै। हिनका घरमे नहि छनि माय बहिन, बहु नहि छनि, पुतोहु नहि छनि। हँ है हम पहिले से झाड़ा गे my गे, ए लोक सब मारि जेतै, मारि जेतै। मारि जेतै। खेत गाछी में अहाँ सब कथी करै छियै? कथी करै छियै कनिया, पहिले पुछियौ। बुढ़वा के प्राण लेबे पर अहाँ प्राण मारै छी। अहाँ की भेल? की कहल हो काका? ए रे बौआ, पूछिया पहिले बड्डो झाड़ा लगलो। हां एहि कात में आबि के झाड़ा फिरै छलियो बुझली ना। ई मौगी हमरे बगल में आबि के बैसल। गजा गजा लाज नै होइ छै बगल में मारला पहिले बोले दियौ ना बजे दियौ ना पहिले बगल में बढ़िया से कोच देबै मुंह में क। पुरुख पात जतऽ बैसल रहतै ततऽ जनानी के झाड़ा फिरबाक चाही। हम एहि कोन में झाड़ा फिरै छलहुँ। हां एके बेर आयल आ हमरा गरियाबऽ लागल। सुनियो त सुनियो त एगो त लाज लिहाज होइ छै। आब एकर कहानी त बुझलियै, आब हमर कहानी अहाँ सब बुझू। हम रहियै पहिले से एहिठा लग, हम पूरा अगोरा पछड़ा सौंसे हम देखलियै हन, कोई कतै नहि रहै। आ तब ई बुढ़वा मुनसाइ छिछोरा ई पति त आबि के हमरा बगल में बैठ गेल। बुझियो त केना देखलक केना नहि देखलक। है त भौजी सुनू ना, देखत रहे त नहिए बैठत रहे। आए भौजी चौका में बैठ एते नीक चेहरा या लाली लिपस्टिक लगबै छी, नीक नीक कपड़ा सब पहिरै छी, लेकिन बाथरूम बनबै के औकात नहीं है जे गाछी वृक्षी में चलि आबै छी दिन देखार। ये दाइ नहीं छै हमरा घर में बाथरूम। ई त मर्द है त बेचारा आइबे गेल त कोन बाथरूम देबो बौआ साहब। सरकार सब दिन सब बूढ़ भेल हमरा। सरकार देलकै सरकार देलकै 12,000 पैखाना छै हमरा एहि में नहीं होइया। हम सब दिन गाछिए में झाड़ा दाइ। हां बूढ़ पुरान 12,000 रुपया देलकै सरकार त बाथरूम त बनलै। त लेकिन केना दै छियै जे ने आगे ओते सुंदर में त ओइ में हम चूल्ही बैठा के खाना बनबै छी। ये में बाथरूम में चूल्ही बैठा के खाना बनायल जाय। खाना बनबै छी भौजी जुलुमे केलो। चरित्र खराब छ एहि मौगी के चरित्र खराब छ। छोड़ दियो ना ये सब बाप रे बाप। नहीं तोर में किछु नहीं पहनने छियै बा। एक शरम हल्ला करै छी केहन बात हमरा कहि रहल छै। ए त हमरा गाइन में सटि के झाड़ा फिरबा त कहबे करबा ना। इएह लाठी लऽ के मुँह लऽ के हुराइट देबै ना। बाप रे बाप कैला लड़ाइ करती जाउ ना अपन घर। आ ये कनिया त ई कहै छै त एकरा घर में त छै शौचालय किया ने करतै आ हमरा पीछा पीछा आबै जा। हां बाप रे जाब अब भ गेलै अब जाउ घर का। हां एकरा पर हम पंचायती बैठेबै ओना छोड़े वाला छियै। हां देखियौ त हां कथी खा के रे अहाँ के दिमाग नहीं है एते जे अहाँ अथी केने छी। कथी खेलियै रहे? राति में भोज खेने छलियै। सोचै नहि त कैला एक एक थारी तू काका खा लै छै। त खा लै छियै त तें ने गाछी में चलि अबै छियै। नहि घर में शौचालय बनल भौजी अहाँ के त बनल है शौचालय त कैला बन बाद में आबै छी। ये कहलहुँ एक बेर से नहीं बुझलियै जे शौचालय बनल छै देलकै सरकार पैसा 12,000 रुपया त बनलै, लेकिन ओहिमे चूल्ही बैठा के खाना बनबै छै। ओते सुंदर में केना हम जे छै से बाथरूम जेबै? ओहिमे चूल्ही नहि बैठायल जाय बुझलियै। ओहिमे जा के शौचालय करू बुझलियै कि शौचालय कैला बनलै हन? आँय चूल्ही बैठाबै लेल कि सब बूढ़ पुरान भेलै। अहाँ त कनी समझे वाला छियै ने त एकरा अहाँ जे मार छलियै अभी हम सब नहि छियै रहे त मारि देत मारि देत मारि देत बौआ मारि देत। एकरा जरूरी छलै जतऽ औरत रहतै तै गाछी में आबै के। एहो देखथिन रहे त नहि बैठथिन। जे भेलै से भेलै। आब ए हमरा घर में बेटी पुतोह नहि जे तोरा देख के हम हुलकी मारबो नीक नहि हेता। दुनू एक दूसरे के माफी मांगि लिअ बुझलियै। हां आब देखियौ एते जे हल्ला करबै त गांव समाज के लोग की कहत से पहिले कहू। अच्छा ठीक छै गलती भ गेल नहीं तो हमरा देखला आ नहीं हम तोरा देखलिया। हां आब आउ किछो बौआ भ गेल ने भौजी? आब चलि जाउ घर। ठीक है काकी जाउ। लेकिन ई बात त ठीके कहै छियै दाइ, सरकार त देलकै बाथरूम बनायल गेलै घर में, लेकिन गलती त हमरो छै जे गाछी वृक्षी आबै छियै जाय एते बड़ा हम बदलाम भ गेलियै। लेकिन अहाँ सबके हाथ जोड़ के कहै छी जे नहि कतौ गाँव घर में बजबै, नहीं त हमर तेहन ससुर छै जे चारि चोरी के मारि मारते आ सौंसे गाँव जे छै ढोल। आब अहुँ गलती नहि करब। हम त कहबै हम त एकरा ससुर के कहबै। कैला कहबै कथी ला कहबै? नाम बदनाम होतै बेचारी। हम हिनका प्यार पकड़ै छियै। अच्छा ठीक नहीं कहथिन काका। आब जाइ छियै ओहि शौचालय में से चूल्हा फोड़ि के हटा देबै आ बस ओही में जे छै से शौच करबै। सुखला हाथ हटा पेंचुआ नहीं केने छी। राम राम हम सब जाइ छी अपन चल जाय लऽ चलू भौजी। उती उती में त नहीं लागल हो। अब लागि गेलै बौआ। ए बुढ़वा नष्ट कर देले तू हमरो।